हमरा ई बताउ तऽ एहि अंगना में कते दिना रामा कठोलबा चलते हम से जानै लए चाहै छी। की करबै हम तऽ से कहू ने। आइए अहाँ देखलो चीज किया नहीं देखल जकाँ करै छियै? आँय, अहाँके भए गेल जेल तऽ छोड़ा के लाबली ढौआ पैसा दए कऽ, आ फेर जे ओहिनाते गाजा भांग पी गोटी खाय लए जाइए तऽ ओतऽ जाइए तऽ ओतऽ जाइए, एना केना घर गृहस्थी चलतै हमरा से बताउ। अखनी तऽ यसगर छै, वएह विचार करैत रहै छियै जब ओहि सारके बियाह कए देबै तऽ केना घरवाली आ बियाह के बात तऽ छोड़ू। आँय, जेल में जे रह 3 साल से तऽ के 1.5 लाख टका दए के छोड़ेलियै कि नहि छोड़ेलियै? एगो भैया एगो मरि जेबो नहि हमर मुँह देखबिही, जखनी फोन करे तखनी साला गुण किया बिसरि जाइ छै? एलै तऽ बिसरि गेलै, बिसरि गेलै। अहाँके माय बाप केहन यऽ? आँय, ओहि बेचे 2 कट्ठा खेत बेच के तब छोड़े लग। आँय, आ तब जखनी मांगैया अहाँके भाय पैसा तखनी दैया, अहाँ हम मांगू तऽ 5000 टका केना दैया, लेकिन ओकरा कते मानै छै। एना मे अहाँके हमरा बिलटा देत। गेलियै कतऽ अखनी से? हमरा नहि खाइ अखनी आयल छलै अंगना, खाय लए देलियै खेलकै आ चलि गेल। फेर 2टा छौड़ा आयल छलै हे रे। ई साला नहि सुधरतै, हम कहै छियै आइ सुधरतै काल्हि सुधरतै, की करल जाय? नहि तऽ ओकरा पछाड़ी कथी अहाँके कथी मनैया? अहाँके माय बाप सेटा जगह जमीन बेच कऽ ओकरे पछाड़ी लुटा दिया, हम दुनू प्राणी कथी भीख मांगिए कटोरा लए कऽ रोड पर? नहि कहब तऽ यहाँ के पूरा जायज छै। मान ले गलती उ करै छै, अपनो के धिया पुता हेतै ने तऽ ओकरो लागी किछु सोचऽ पड़त ने। गलती करै छै उ, जमीन बेचै छै हमरो हिस्सा के, कर्जा लै छै तऽ ओहिमे हमरो हिस्सा के फाँट लगतै। आ तीरू अहाँ लेबर में काम करि कऽ हम 10 टका कमबै छियै ओहो सठै छै। आ ओकरा कहि दै छै, बौआ के किछु कहि दै छै, समझा दै छै तऽ बुढ़िया सुनै छै तऽ कारे कौआ जकाँ धरौबे कुत्ता जकाँ धरे लए आबै छै। केना हेतै? अच्छा आबऽ दियौ, हम सोचि लै छियै जे उपाय सोचि लै छै। आइ उपाय सोचिए के बात करै। 5 किलो चिकना किया बेचलक? घर में जते जन बन के लिए घर में रहती तऽ खेतिए ना 1 साल तक। चिकना बेच लेलकै? 5 किलो चिकना बेच के ओकरा भाई के देलक पैसा। छोड़ा तऽ हमरे छोड़ा जोका लग जे 4-5 टा के हेण में छै। अरे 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 सुन तऽ सुन तऽ कतऽ चिड़वैल चलि रहल छी ओना माथा रे, देखी कोन कोन कटिंग वाला सब छै। गौ बाप, एहि बुढ़बा के मौत घुरा ने लेलकै बुढ़िया के गो। ई सब घर के रह देते हमर घर के। आँय, ओहिनाते बुढ़ा पिलसिंग उठैया दुनू प्राणी के दखा दैया आइ के ओहि पैसा के, ओ पैसा जाइ छै तऽ जाइ छै कतऽ हमरा से बताउ। सबटा ओहि सार के पेट में जाइ छै, गाजा दारू भांग में जाइ छै, सुइया लगबै छै, कोरस पियै छै, सारी मरि नहि जाइ छै से बड़ी बेजा। हम कहै छी कहियो राति बिराति आबै छै गहुमन धए लो ओकरा से ठामे रहि जेतै। हम अपन अहाँके कान में दऽ देली, अहाँके जे मर्जी होइया से करू। आबऽ दियौ, हमरा ओते टेंशन नहि दिअ दिमाग पर। बाबू आबै छै गप करै छियै ओकरासँ। आइ ओहि छोड़ाके वएह रहतै कि हमही रहबै? आइ कऽ छऽ कहियै रे बाप, नहि लोक के जन में जाके तब चिकना बनि के लिए हम 15 किलो आ ताहिमे से 5 किलो बेच के केना अपना बेटाके पैसा दए देलक हमरा से कहू तऽ कनी। ई उचित वाला बात अहाँके कतऽ तक बुझाइया? रे जोखना रे, देखी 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 मत रे तोरे कह तोरे जोखना। अरे जो ना रे, आबै छै बाबू बोलेलकै। हँ बाबू, कथी बोलेली? कतऽ ओहि 4-5 टा के हेण में चलि जाइ छली? ए नहि जाइ छलियै ओतऽ घुमै लए, कहने रहियो साँझ मे मम्मी माँ के कहने रहियो कि 2000 टका भाँज लगा दै लए। कथी लए भाँज लगा देले? ओ की कहै छै माँ कहने रहियो काम रे। तोरो काम रहै छौ? कपड़ा लै लए गेलही तऽ ई कोन शनिदेव के ड्रेस पिन्हने छी? नहि नीक छै गऽ। ए बड नीक छौ की? ए जेहने देह छौ, जेहने मुँह कान छौ, तेहने केश छौ, तेहने कपड़ा लगबै छी। आइ काल्हि के स्टाइल छियै। स्टाइल तऽ स्टाइले मे पार छी तऽ टका की करबी? काम छै, कोन बेसी मांगै छियौ, 2000 टका मांगै छियै। हेरो 2000 टका जे मांगै छी, 4 दिन पहिने तू 2000 लेने रही, 5 दिन पर 7 दिन पर टका लेते रहै छी तऽ कते टका के तोरा खाइश भए गेल छौ? काम छै तब ने मांगै छियौ गौ। हौ तोरी गौ, एना कर कऽ कोनो लोग कोनो अथी चीज करै छियै? कोन तोरासँ 4 लाख 5 लाख मांगलियौ, 2000 टका मांगलियौ, काम छै। बाबू छी कि की छी, झड़ छी? हेरो पैसा दए जे तू कहै छी, तोरामे तऽ हम बिलटि गेलियै। तू ही टा बेटा नहि ने छी, जेटका छोड़ा जे छै, कह तऽ एलै आइ तक पैसा मांगै लए? ओ तऽ कमबै छै आ तू गमबै छी। हम कोन हमरा तेहने दै छी? एह बा, 4 दिन पहिले लेने रही पैसा तऽ कते पैसा तोरा खाही छौ? काम रहै छै तऽ मांगि लै छियौ। तऽ ले तोरा 2000 तऽ नहि हेतै, 1000 भए जेतौ तोरा। कथ ककरा दै छी पैसा? देख छी ने छोड़ा तू केना जिया केना करै देबही छै। हमरा दुनू प्राणी के कि एकरे लाट में जोगी बनेबही, हमरो बाबाजी बनेबही? की भेलौ से? हमरा चल आरमनी कटा दिया, मोहनथी टीका हमरा दए दिया, हम कोनो ओकरा हवा बैठल रहबै दुनू भेलौ प्राणी। की से तोरा? छोड़ा छर छै 2000 जेल काटलको 3 लाख टका खेत बेच के फरियली एकरे टा फाँट गेलै कि हमरो फाँट गेलै तोरो गेलो की कमा के लाबै छियै इहो खाइ छौ आ कि हमही टा खाइ छियै ओहो खाइ छै की एकरा सन छोड़ा सब कते रुपया कमै छै ई कथी ले ए ई की करै छौ चिकना घर में बुढ़िया बेच के 5 किलो देना रहो ओकरा पूछी कहिया देलको हँ रे घर के रह देबी तू बाबू आखिरी में आया हम दुई प्राणी छी काल्हि हमरो ने धिया पुता हेतै गो अपन भविष्य जियऽ पड़तै ने ए अबारा पाछू रे कते बेगरता पड़ै छौ तोरा कते अरे बाबा त काम पर छै त ककरा से भूस मांगे जेबा देख ले पहिले मुँह लगबै छौ देख लही रे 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 तमीज से कोन काम पड़ै छौ रे कोन काम पड़ै छौ मांगल जेतै त तोर काम पर कथी ले मांगी काम पर त बाप से नहीं मांगबो तोरा टांग हाथ देना छौ ने कमबै के छौ ने बल छौ ने देह में ओना फटकार के दाढ़ी मोच भए गेल बाबाजी जोका लगै छी लफुआ है देख रे दाढ़ी ए अखनी तक जे चीज से एकरा मना कए लिए जे खातिर कारण तू जेल गेली आ फेर वही आदमी से संगत गाजा दारू भांग ए देखै ले जाइ छी खाइ छियै से देखिए अगर मुंह देखी फटाफट करै बजैत रहै छियै छी। तोहर तऽ चेहरे बता एकर रहल की छौ तू कहै की छै कए एकर रहल से छी। कही एकर चेहरा की कहै छै तोहर चेहरे बता रहल छौ जे तू की खाइ छी हम आ दोसर नहि खाइ बजैत रहै छी हे झूठे कहै छौ बाबू गो रे तू हमरा पढ़ेबी रे ना रे हमरा से पहिले तोही जनमल छी आते हैं? बज नहि फेर अखनी हमरा रीस उठल जाइ छौ मांगली देखी हम पहिले ओकरा से कहै छै रीस पैसा उठल जाइ छै रीस कथी के छै रे रीस फेर देखी बाबू हाथ छोड़े छौ उठ जो हाथ कमल खिया ले ले उठ जो हाथ ले ले एकटा भीड़ एकटा भीड़ अरे जेठ छी जेठ छी मार ने तू जेठ छी जेठ जागरा मार ने तऽ देबो समाटा मुंह तोड़ देबो मार ने तू कह दे छियौ। ताकै छियै मारे लए। मार तो उ मारे छौ हमरो आब हाथ तू उठ जेतौ। हाथ लगा ना एकदम रे हाथ लगा ना तोरा से मांगलियो ना ओरा से मांगल गेलियै साला हमरा औकात नहीं छौ 10 टका कमबै रे कमा के दे खूब तू हाथ लगेबही झुटका कमा कमा बाप बाप का तऽ झोबिया भोरे छी ए बा केता से लाइब के खर्चा करै छौ कथी? बाहर के ई शनिदेव के ड्रेस पहिन के घुरै छी लफुआ कटिंग कुगा में हमही टा वीआईपी छियै रे तऽ तोरा से मांगल आबै छी बाप कने जुड़े कथी में कहै छै से झूले तऽ फकड़ा नहीं कर हाँ? मांगले छौ बाप से मांगलिए ना ओ क्षमता 10 टका कमा के लाइब के दिया सकबी तो तोरा से मांगल आबै छी मारबो न झापा डर रे छै रे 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 मुंह लगबै छी बाबू अरे कह दे लड़ाइ नहि खून करना, कर देबो अरे आय तऽ कर न खून ए चोरी का देखी हैया भए गेलै भए गेलै अरे भए गेलै देखी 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 भए गेलै खून कर देबो मार देबो एकरा ये देखी जब बुझै छी देखो बाबू देखी देखी एकरा तऽ खून हेबो हम नाला दाबि देने रहो भनसिया कौन भनसिया से लगै छी देखी देखी ले खून हो न ले खून हो अपन सब पानी पर चल न जा दे जा दे जा दे गतिया भनसिया पकड़ा न पकड़ा न सकै छै पकड़ा न पकड़ा न मारी मारा न मारा न मारा न। अरे खून कर के गो खून कर के गो बाबू को बाप का मार देबो मार देबो कनियो का तोरा मार देबो छोड़ न छोड़ न रे छोड़ा रे गो उठा देखो कौन गज पिया रे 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 उठा देखो बा बोल ओकर हाथ छोड़ के तू देखा छे आ तू छोट भाग वाला हाथ छोड़ै छी उ तोरा हाथ नहीं छोड़तो ए हमर हमर गलती छोड़ दे तोर के मार देबो मार देबो ओकरा छोड़ देखो गाजा पीना छौ गाजा पीना छै गाजा पीना छै मार देतो गाजा पीना छै होश नहीं छै खून कर देबो खून हम नहीं रहबो दोनों टाका दू टाका लगा बड़बा बाबू अलग कर दू टाका बाबू हम नहीं रहबो एकरा जर में सुइया लगाना छै सुइया लगाना छै मुंह देखै छी फोकटिया बात बाजी छी 1 2 3 ब्रह्मा विष्णु महेश कते जर में रहला हम नहीं रहबो तऽ नहीं रहबो खून कर देबो ओकरा खून कर देबो नहीं जर छोड़ राखलको नहीं जमीन राखलके हम नहीं रहबो हमरा जे छौ बंडा पत्थर क्या के जतना छौ ए जोरे बजै छी जोरे हकलै जी कथि लगा हकलै जी कथि जा न जा तू तू बजै छी अखनी तोरा तोरा सब दशा हम करबै चल निकल भाग दो अरे हाथ निकाल। गू तोरा से लग समय के त पूछबो ना करतो ई भाग चार दशा हेतै रे कुत्ता जा न जा दोनों पर आ दोनों पर आदमी का चीर के सुखा दे बस खून अभी तोरा देख रही देखी अरे मार तू आ देख रही देखी देखा जाएगा देखो निकल ना तू छोड़ रे देखी देखी बुढ़वा को मार दे अरे रे रे पीरपुर वाली दही ना हट रे दही ना पकड़ा गेल छौ अरे हट दही पकड़ा गेल छौ दही दही हटा रे खून करते रे तोरा दही ओए तोरा ओकरा नहीं भी हमारा देबो ओकरा हटा अरे नहीं लग नहीं लग लग गोड़वा बाबू ओकरा पकड़ तू। ए, मार दो तो। चल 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 चल। सुइया लगाने छै चल। निकल। तोरा पंडा रखे बाल पर दू बात के केली तऽ किछो ने गंजी चिरी चोट खा देलियै कीन के नहि लाबली तऽ चमड़ा छोड़ा देबो तोरा। किनतै गो एकोटा रहलै किछो। मारि देतै से जाल बीच में समाप्त कए देतै। देखी गंजी लबे गंजी को भांग अगो देतै। बाबू लबे गंजी रहे देखी। अरे दुइये दिन भेल लेला गंजी के। ए नहि राखबै चिरी चोट सब गलत कर सब गलत कर। जते चिन्है वाला हमर साथी भाई सब छियै सब गोटे के प्रणाम करै छी। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ हाँ ओकरा एगो मात्र मनोरंजन खातिर बनेलियै। अपने सब मनोरंजन मात्रे समझबै, दिमाग पर नहि लेबै, दिल पर नहि लेबै। और एकटा इहो चेतावनी दए रहल छी अपने सबके, नशा कोनो भी चीज नहि यूज करब, शरीर के लागी हानिकारक। हानिकारक जेनाकि छियै। हमर भाई साहब बड़ी सीधा साधा रहै, लेकिन नशा में पड़ि गेलै, नशा प्रयोग करऽ लगलै। हिनकर समस्या एते गंभीर भऽ गेलै जनती में परिवार में तक जेल लागि सहित गेलै। काटलकै, जमीन जैथा बिगलै, कहै छै धन के धनो गेल आ प्रतिष्ठो चलि गेल। से भाँच ताहि दुआरे नशा कोनो यूज करे वाला चीज नहि छियै। नहि छियै। शरीर के परिवार के सबके हानिकारक करे वाला छियै, नुकसानी करे वाला छियै। सब गोटे के प्रणाम करै छी। जेहन भय हमर छलै नशाबाज, नशा करै छलै, ओहन नशा कोइ नहि करबै। सब गोटे के हम प्रणाम कए के कहै छी, वीडियो नीक लगतै तऽ वीडियो के लाइक एक दोसर कमेंट और से शेयर सब्सक्राइब जरूर करबै। और शेयर करब। जी नीक से। नमस्कार। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।